हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हम एहि आशामे छी कि परमेश्वरके पवित्र वचन अहाँके हृदयमे हृदयंगम भऽ जाय, अहाँके हृदयमे समा जाय, अहाँके हृदयमे बसि जाय। इएह हमर आंतरिक इच्छा अछि, हमर हृदयके इच्छा अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जतेक महान संत सब भेलखिन ओ सब चाहैत रहथिन कि मनुखक हृदयमे परमेश्वरके वचन अधिकाईसँ बसैत रहैक, जाहिसँ हुनक जिनगी कारत भऽ जाय, अकारथ नहि हुए। किएक तऽ परमेश्वर पिता एहि दुआरे अहाँके पठौने छथि कि अहाँके जिनगी कारत भऽ जाय, अकारथ अहाँके जिनगी नहि हुएक। बहुत लोग एहि दुनियामे आबि कऽ अपन जिनगीके अकारथे समाप्त कऽ दैत छथिन, मुदा हुनका लागैत छनि कि हम तऽ बड़ नीक जिनगी जी रहलहुँ हेँ। मुदा ई सत्यके गप नहि थिक। सत्यके गप इएह भेल कि परमेश्वर चाहैत छथिन कि अहाँ महानताके साथ जेना प्रभुके इच्छा छनि वही हिसाबे अहाँ अपन जिनगीके लऽ कऽ चलू। यह अछि परिवर्तित जिनगी, अर्थात बदलल जिनगी। बदलल जिनगीमे अहाँके जिनगीमे की सब परिवर्तन भेल तकरा ऊपर कने अहाँ विचार करियौ। एक गोटे हमरासँ प्रश्न कयने छलाह। भऽ सकैए कि प्रश्न अहूँके मनमे हैत कि हम कोना कऽ बुझब कि हमर जिनगी बदलि गेल। हमरा जेना दूटा हाथ पैर छल अखनो वएह अछि, जेना दूटा आँखि छल अखनो वएह अछि, जेहन हम दिखै छलहुँ ओही तरह अखनो देखाइ दैत छी, मुदा परिवर्तन कतऽसँ आबि गेल, कोना कऽ भेल, एहि बातक हम कोना बुझब? बड्ड नीक प्रश्न अछि। एहि प्रश्नके बड्ड सरल उत्तर पवित्र पोथी बाइबिलमे अछि। एहिठाम पतरस बाजि रहल छथिन कि अहाँके स्वभावमे अहाँ स्वयं एहि बातक मूल्यांकन करियौ कि अहाँके स्वभावमे किछु परिवर्तन भेल कि नहि। मान लियौ पहिने अहाँ बहुत गुस्सा करैत छलहुँ हेँ, एखनो अहाँके बाते बातमे तामस आबैए कि नहि? जे अहाँ एखनो आबि रहल अछि तेकर मतलब इएह भेल कि अहाँके जिनगीमे कोनो परिवर्तन नहि भेल अछि। एकर अर्थ आर एकटा निकलैत अछि कि अहाँके आओर बेसी प्रयास करऽ पड़त कि अहाँके जिनगीमे परमेश्वरके निवास स्थान बनि जाय। जहने अहाँके जिनगी, जहने अहाँके हृदय परमेश्वरके निवास स्थान भऽ जेतनि, अहाँ बहुत नीक रीतिसँ अपन जिनगीके परिवर्तित रूपमे देखनाइ आरम्भ कऽ देबै। आब अहाँके तामस कम आबत, आब अहाँके गुस्सा कम आबत, आब अहाँ शिकायत केनाइ बन्द कऽ देबै। जेना लोक चुगली करैत छथि, एम्हरका ओम्हरका गप करैत छथि, एतुक्का ओतुक्का गप करैत छथि, से सबटा अहाँ छोड़ि देबै। ई अपने आप अहाँके जिनगीमे चलि आयत जहने प्रभु यीशु मसीह अहाँके जिनगीमे, अहाँके हृदयमे अपन स्थान बना देथिन। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल पत्रसक पोथी तकर 4 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 6 पदमे। एहिठाम पत्रस हमरा बा अहाँके सिखा रहल छथि कि ओ कहैत छथिन कि यौ हम चाहैत छी कि अहाँके जिनगीमे परिवर्तन आबैक, जेना प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेके लेल अपन जिनगीमे परिवर्तन आनलखिन। अहाँ कहबै कोना कऽ? तऽ हम देखैत छी एना कि ओ सुखक छोड़ि कऽ, अर्थात स्वर्गीय सुखके छोड़ि कऽ प्रभु यीशु मसीह एहि धरती पर आबि गेलखिन। हुनका जिनगीमे बहुत महान परिवर्तनक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। हुनका सब प्रकारक सुख रहनि, सब प्रकारक सुविधा प्राप्त रहनि, मुदा ओ सबटा बातक छोड़ि कऽ एहि धरती पर मनुख बनि कऽ हमरा सब गोटेक लेल चलि एलखिन। इएह छलनि हुनक जिनगीके परिवर्तन। एहि तरह हमरो सभक जिनगीमे परिवर्तनक आवश्यकता अछि, बदलैके आवश्यकता अछि। आब अहाँ देखियौ कि अहाँके जिनगीमे प्रभु यीशु मसीहके अयलाके बाद किछु परिवर्तन भेल कि नहि। जँ अहाँ एखनो गुस्सा करैत छी, जँ अहाँ एखनो शिकायत करैत छी, जँ अहाँ एखनो एम्हर ओम्हर भटकैत छी, तेकर मतलब इएह भेल कि अहाँके जिनगीमे कोनो प्रकारके परिवर्तन नहि भेल अछि। हमरा लोकनि एसायाके पोथीसँ देखैत छी, ओतौ एसाया एहि बातके सिखाबैत छथिन कि प्रभु यीशु मसीहके प्रवेश भेलाके बाद कतऽ तऽ अहाँके जिनगीमे बहुत प्रकारके परिवर्तनके आवश्यकता अछि। अहाँके स्वभावमे, अहाँके चाल चलनमे, अहाँके बातचीतमे, अहाँके बैठे उठेमे अहाँके परिवर्तन देखाइ दैत अछि कि नहि। जहने प्रभु यीशु मसीहके प्रवेश अहाँके हृदयमे भऽ जायत, आर हुनका अहाँ अपन हृदयके सिंहासन पर बैसा देबनि, अहाँके जिंदगीमे परिवर्तन अपने आप चलि आयत। अहाँ स्वयं सोचनाइ शुरू कऽ देबै कि ई सब गप तऽ हमरा जिंदगीमे पहिने नहि छल, आब तऽ आबि गेल अछि। ई बातके देख कऽ, ई बातके सुनि कऽ अहाँ स्वयं आश्चर्यमे पड़ि जायब आ जे अहाँके देखनिहार लोकसभ छथि हुनको मनमे बड़ तरहके आश्चर्य आबि जेतनि। ओ सोचनाइ शुरू कऽ देथिन कि हिनका तऽ पहिने बड्ड तामस आबैत छलनि, बाते बात पर ई तमसा जाइ छलखिन, आब देखै छियनि कि ई गप हिनका जिंदगीमे नहि छनि। एकर मतलब इएह भेल कि अहाँ किछु नहि कहलियै, लोक स्वयं बाजनाइ आरम्भ अहाँके विषयमे कऽ देने छथि। एकर इएह मतलब भेलै कि अहाँके जिंदगीमे परिवर्तन आबि गेल अछि। हमर मित्रवर, हम जानैत छी कि परिवर्तनक आवश्यकता अछि, मुदा परिवर्तन सही दिशामे होयबाक चाही, जतऽ अहाँके आओर अहाँके धियापुताके, अहाँके परिवारके, अहाँके गाम समाजके अहाँके जिनगीसँ किछु ने किछु लाभ भेटैत रहनि। नहि तऽ एहिसँ कोनो लाभ नहि, अहाँ की करै छी आ की नहि कऽ रहल छी। जँ प्रभु चाहैत छथि तऽ एहि बातक अहाँ अपन जिनगीसँ हुअ दियौक। इएह काज प्रभु यीशु मसीह अहाँके लेल कऽ रहल छथि। इएह थिक परिवर्तित जिनगीके काज। प्रभु चाहैत छथिन कि अहाँके जिनगीमे परिवर्तन चलि आबैक। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी, एहि आशामे कि पुनः अहाँसँ भेंट हैत।